मार्केट घूमे ले भेजा दही। गे कहली केना तू की- जे छै से बाजैत कहली रहै की, छी? हमर बेटा के बियाह हैत ने, हम बीमार रहै छी, हमर पुतोह हाथ बटात बटाबै छै ने, पर्स लए लै छै, आगे। मार्केट घूमे ले जाइ छै। घुसकी तू जे एना जे बाजि रहल छी से के साउस रहतै जे पुतोह के कहतै कि जे मार्केट आ फलना ढारकेट जो घूमै लए? तऽ जाइ छौ कथी ले, जाइ छौ कथी ले? जे कतऽ गेलै नहि गेलै, एक भोरे उठि कऽ अंगना घर बाहर हम लियै, हम तऽ हमे घर में सोचलियै बुक कि हमे घर में बुक लाग पड़ैत रहै छियै। हाँ दाई गे, कनिटा चाय बना के देन, हम बेमार कथी छी। कथी जते तोरा कहबो तते पुतोह। एबे एलै कनिया ने सुनो। पुतोह। हाँ की भेल माय? कहै छै कि सुख ने सगारत आ की दिन गेल जी अकारत। अहाँ केहन जे छै से भऽ गेल। चलै छै हम तऽ नाना, एहि दुआरे जे छै से खाइ बियाह केलियै अपना बेटा के, जे कहलियै जे पुतहु हुए तऽ हाथ बटा जायत, भोरे जे छै से काम काज कऽ कऽ समय पर एगो जे छै से केहन खाना बना के एकर खाय लए देत। माँ, आ से तऽ आब ई अहाँ नहि छै खाना बनबै हाँ, वाली। हाँ, अहाँ हम जे छै ने, कहियो- अहाँ अथी छियै, दीपो रानी छै, अहाँके दीप उतारत, अरे हमरा कनिया, नहि पढ़ि देबै। अगर हमर बेटिए खाना बनेतै तऽ हम बेटा के शादी के लए के हम अपन पापा घर में कहियो खाना पीना नहीं बनेलियै मैं, बुझलियै? एकरा तऽ आबै, एकरा कहुना बनेतै। हमरा ए, घुमै से कहली फुर्सते ने, नहि छै। बेटा के बियाह, तोहर बेटा भैया के बियाह करे के राजी नहीं रहो, तैयो जबरदस्ती बियाह करा देली। गे, आब ने कर के केना? ठूस ठूस के खिया मतलब कि देलकै। कुटनी जकाँ किया करैया, दोगली कुटनी हमे जकाँ? हमे कुटनी जखन करै छी। जेहन अहाँके रंग रूप, जेहन अहाँके चलावा देखै छै, तेहन अहाँके बोलि रहल छै हमर बेटी। हाँ। हम्मा कथी करलियै चलावा बताबू तऽ? हम तऽ अपन घूमै फिरै छी, हमरा तऽ भूख लागि गेलै, मैं बनि घूमै गेलै फिरै खाय लए। छी। गे मेघ दीपले में देत सटले ढिठगर रहत। कनिया के बाबा लोकनिया गे, एको रति लाज नहि होइ छौ गे बंगहा के बेटी? हाँ? बाप कर हगनी फेर गारि किया दै छै? जाने खाय लए बना के राखै छी, दीपले रहत सटले, दीपले खबा सटले रही। ई कह जे खाना देखी कोइ नहि तऽ बनेलकै। टोला में देखी तऽ भरि गाँव में घुमि आइ जे केकर बेटी पुतोह ने भोरे उठलै, काम काज सबटा कऽ कऽ समय से खाना पीना बना कऽ हमरा सासु तऽ कोई माँ के- बात नहि, फूल चौबिया के माय देलक दूगो रोटी खैलू, जाइ छी आब हम देखली, सुतै लए। देख ले, सुन ले, बुझलियै? की बोलै छै। आइ आबै छै छोड़बा तऽ हम कहै छै रे परचट्टी भले अंगने अंगने खाइ छै, हम आइ अगर एहिमे किछो बजबै। परचट्टी कथी के बात करै छियै? परचट्टी नहि भेलियै तऽ कोन चीज भेलियै? अंगना अहाँ सब नहि लगत बनेबै तऽ हम लगत जेबै ने खाइ लए। अहाँके नौकर नहि ने छी, अहाँके कोन चीज? आब आब हम जे तोरा पर किछो बजियो गे मोगिया तऽ सब कहतै जे साउस नंगटिन छै, पुतहु के नहि बसऽ देतै। हाँ। हाँ, तऽ आ ठीके छोड़बो तऽ। हमरे जे छै से अथी कहतै जे बियाह नहि करै छलियै, जबरदस्ती किया कैली। ठीके तऽ कहै छै, अहाँके बेटी अहाँ हाँ। दुनू मिल कऽ हमरा बड परेशान करै बाप रे छी। बाप, हम हम भागि कोनो जायब प्यार नैहरा। अहाँ लग अहाँके बेडे पर चाय देब, ओहिके बाद नाश्ता देब, तब खाना कनिया, बना के देब, सुनू, खेबै, लाबै आखिरी घड़ी हमे कपड़ा कहै छी, धो देब। कैला हमरा मुँह से अहाँ गारि सारि सुनब? लोक ओहिना जे छै से कहै छै बेटा नहि बियाह करै लए रे ललमुनिया, किया अहाँ जे छै से अपना बेटा के बियाह केलियै? बेटा के पुतहु बियाह देखै छी करलियै। भरि दिना एने से एने घूमैत रही, अहाँके घर के काम करैत। ताहि दुआरे कनिया, हम साउस भऽ कऽ अहाँके हाथ जोड़ कऽ कहै छी, अहाँ घर के काम काज आब करू, आब नैहरा में जे जेना रहियै तेना छोड़ू। नहि, जेना तेना नहि। देखियौ, बियाह एहि खातिर करलियै रह, हमरा घर के काज करबै लए? ओ, आँय? माँ। बियाह इएह खातिर करै छै? माँ। अपन बेटी के बियाह इएह खातिर करबै? बेटी अहाँके ऐसो आराम नहि करत, हमरा सब काज काम नहि हैत। बोलै छै गै, कते चिक्कन। गै, हाँ, देखी देखी। ना बेटी। हमरा नहि हैत दुनू। मैया गे सुन लेली मैया, ने? आब हम कोन सुन उपाय लेली? करबै हो कहली कि दैवा? बीमार छियै, बेटा के हम बियाह हम कोन करू, उपाय हाथ करियै? बटाए। काज से तऽ फुर्सत नहीं आ एगो जे छै अथबल के से घरमे आबि गेल। बाप रे बाप, हम हमर घरवाली सब हरान रहै छी। काका। हँ, की की हौ? उम्हर अम्हर की करै छ और सब? तू की करबह? की की पूछै छ हमरा? आ तू की पूछबह हमरा से? घंटा पूछबह? एहो एक तऽ हमसब भरि भरि दिन काज करै छी आ न हमरा घरमे समय पर खाना बनैए, ने पीना, ने नाश्ता, ने कोनो जलपान, किछु नहि बनैए। एहिसँ बढ़िआँ तऽ तू कोनो आन्हर आ नहि तऽ टंग टूटी हथ टूटी से जे करवा देता हमरा बेटाके तऽ से नहि खैतै। तू एहन कहला हमरा जे इमरजेंसी छै, हमर पत्नी बीमार रहै छै, हमरा कखनो से कोनो करवा दे तऽ हम करवाइए ने देबऽ। कोइ ककरो बियाह करवाइए ने दै छै। आब घर बसेनाइ रहनाइ तऽ एक लोकके अथी छियै। हम बियाह करवा देलियै, हम ककरो भीतर घुसिके तऽ नहि देखलियै हौ। केहन छै के। हमरा होइए तोरा दुश्मनी रह हमरा से। नहि, तोरा से हमरा कोन तहन? दुश्मनी काका, तोरा से हमरा कोन दुश्मनी? आँय? हमर तऽ तू तू विवाह आबि करेलहक तऽ ई तऽ बुझतहक ने जे हिनकर गृहस्थक घर छियै, काजक घर छियै, ओहिठाम गृहस्थी चलै छै, काजू लोक हेबाक चाही। आँय, एहि छमक छल्लो संगे करा देलक, ने पुछलक ने आछलक, कोन बाजार जाइ छै, कोन हाट जाइ छै, कतऽ जाइ छै। एम्हर बुढ़िया जे छै से भरि दिन ओ जे छै से चक्कीमे पिसाइत रहै छै, कहै छियै एकदमसँ ओकर जे छै पर पसीना छूटैत रहै छै। आब आँय? देखऽ काका, हमे तऽ आब जे छै बात विचार करलियै, आब ककरो अंदर घुसि कऽ तऽ नहि देखलियै। हमरा कहलकै हमर बेटी बड़ बढ़िआँ यऽ, घरके सब काम करि लैए, तऽ हमरो अच्छा लागलै। नहि काका, किसानी पुतहु चाही तऽ किसानी रङ्गसँ करि दै छियै। आब हम की करबै? अपना बेटाके दूगो बियाह तऽ नहि करेबै। जा, जे केलऽ से केलऽ, भगवान तोरो भला कर। आ ओकरो करो। घुमै नहि छै तब तक हमरा एने नीके नहि लागै छै। अहाँ जाइ छी कतऽ? आ कथी बिलाइ ओकर रास्ता हम काटै बिलाइ छियै? के नाश्ता काटै छी। बाप रे कथी भरि भरि गाम बाप। छुल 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 करना घुरै छियै? हमरा छुल छुल लोक सब करिए रोटी के भात कुछो लऽ के करिए खाना घुरै छियै। खेबै, हमरा भूख लागतै जतऽ मर्जी आबऽ दियौ ततऽ। ने, आइ माय भैया बाबू तीनों के कहब। ए अहाँके ने आबऽ दियौ टोला ने। मे गाम मे कोई नहि पूछैया हमरा। हमरा नहि पूछै छै, हमरा तऽ तऽ भरि बहुते ठेहुन पूछै छै, बुझलियै? हमर ओहिने चालि छुछुन्नर वाला थोड़ी छै, छुछु छुछु करना पड़ै छै। छुछुन्नर वाला, तब कोन छुछुन्नर चीज? लोक के छुछुन्नरी के नहि पूछै अहाँके छै। तऽ नैहरा मे ना छुछु छुछु करे ए, करे के आदत बेसी रहे। अथी नहि करू, ए, बेसी बुझलियै हमरा कि नहि? दांत मुँह नहि किछु, समझ गेलियै बाप कि रे नहि? बाप, एकरा से मुँह लगाना आ दीवार अहाँ से माय मुँह बाप के लगाना अहाँ बराबर माय बाप छै। के बड़ी लाडी दुलारी छी तऽ हमहूँ छियै, हमहूँ एहने नहि लाड़ी छियै। दुलारी छी हमहूँ तऽ रहू एके ने, कोई बहिन पूछैया छियै। हाँ, कि के जाने पूछै केहन तऽ घरवाला छुल मिलतै छुल नहि कथी मिलतै। करना घुरल जाइ छियै? छुल छुल हम जे हम पढ़ल करै छियै, लिखल कुछो करै हम जे छियै। पढ़ल लिखल हमरा लोग उल्हन दै छै, बोलै छै। उल्हन दै छै, बाप रे उल्हन दै दीपनी छै। रानी अहीं जानै उल्हन दै छियै? छै। खटर पटर करैत रहत तऽ गन्ना सन्ना सन। अगे की छियौ? कुछो ने कथी छियै, तोहर पुतोह रानी तऽ घूमै लए जाइ छै, आ लोग सब भात रोटी मांगि मांगि के चाटै छै। भात रोटी चाटि कऽ मांगै छियै? कहै कथी छै मांगै छियै, तऽ चाटै पुछलियै छियै? कतऽ जाइ छियै, तऽ की कहै छै, बिलानी हमर रास्ता कथी लोग काटै हे छियै? सब बात में जे तू एना ठोर पटपटाबै छ, तोरा खराब बात कहै छ। बाबूजी, ई अहाँके बेटी यऽ, अहाँके ओहो बुढ़िया यऽ, हमरा दिमाग खराब कर के राखि देलकै। जतऽ जाइ छियै ततऽ रास्ता काटि दै छै। ई बताउ, कोई काम के लिए जाइ छियै, कुछो के लिए जाइ छियै, रास्ता कुछो काटना नहि, जरूरी सुनऽ छै? ने। तू की कहै छ काज? हे कथी? काज तऽ भगवानो करै छथिन जकरा लोक एते पूजा बात करै छै। काज के तू तऽ नहि छै। किछो कोनो काज करे हमरा नहि काज करै छियै, नहि हमरा आबै हे छै। सुनो, बेसी नहि बाजो। एहिसँ बढ़िआँ तऽ पुतोह टंग करे टुट्टी रहे। जे एगो रहितै घर में, एगो आन्हर रहितै, एगो आँखि नहिये रहितै, एगो रहितै ओ अहाँके बढ़िआँ। आँखि निकलि जायत अहाँके टाँग हमर बाप टूटि न जायत। लाज लोकक न बीज लोकक। हट, चलि गेलहुँ बाजार, चलि गेलहुँ, जखन भोजन बनायब नहि बनायब। हमरा नहि कोइ देखलो देखलो, माय करे कि हम बीमार रहै छी 24 घंटा, हमर बेटी पढ़ै ये, पुतोह या तऽ हाथ बता ठुठुआ हमर बटबै छै। अरे हमरा तऽ ठुठुआ। माथा खराब भेल। की कयल जाय कह ने? की कयल एकरा जाय? मारपीट कयल जाय कि भगायल जाय, सेहो तऽ हम ओते औकाइत वाला नहि छी। अपन बेटाके जे छै फेर से बियाह करा, फेर से 5 लाख 2 बटा लाख दै छै ने, दीपले खर्चा दै छै, करब। सटले रहै छै। घर के मुखिया आर सदस्य छ ने, तू केकरो समझाबै छ किया ने? ऐसे नीक मम्मी वाला साड़ी आ हाथ में चूड़ी पिन्ह ले, घर में बैठ रह। अगे तऽ ऐसे हम नीक की तऽ करबै? मम्मी छै हो, ऐसे नीक मम्मी छै। तऽ हम घर वाला छियै जे हम झाड़ू से डंडा से पिटबै? नहि, मुँह से तऽ तू कहबे करै छियै अगरबत्ती सबटा हम। की भऽ रहल छै गे घुसकी? हाँ। की भेलै? खाना बनेलको मौगी? कतऽ गेलो टहल मारै ले। दैबा हो दैबा, हमरा तऽ किछु नहि फुराइए, सबटा एहि मर्दावा के किरदारी से भऽ जाइ छै। ओना के कहै छै रे बदर खसुआ टटीबा, तू अंदर से मरद जगह, तू जे अगर कराई रहबी तऽ अच्छा, ठीक घर छौ के बेटी आब पुतोह हम एना सब नहि दिन ओकरा रस्सी में के बान्हि दै छियौ, भोर के ओकरा निकलैये नहि देबौ। एने सुनी ने, सबके बाबू के बेटी सामने पुतोह में गेलो, बाबू कुछ नहीं कहलको, कुछो न कहलको, हना न लड्डू नियन मुँह ताक लेलको, जाय ले दादल। गई की कहते? कहै छै हाइन मरे हाइन ले, पेटू मरे पेट ले। तोहर बाप तऽ इज्जत मान ला मरे छै जे पुतोह के हम अगर बात कहबै, अगर तू तऽ एक थापर कुछो मारबै नहि तऽ हमरा कहै टोला छियै, कुछो मोहल्ला नहि। लोक जिया देत? एक तऽ बज्जर खसतै अगुआ के जे केहन कम करनी हमरा बेटा के कपार में साइड शौक से कैलहुँ बेटा के बियाह, जे समय पर खाय ला पीला बनायत, घर के काम काज देखत, आ से कोन जे छै गोबरा के चोत हमरा बेटा के माथा में साटि देलक। आ वो हमर बेटा की नसीब झलते, हमहूँ ओकरा साथे पिसाइ छी। तू तऽ ऐसे तऽ नहि हम रहब बेमार तऽ रहै खाइ नहि छियै। खाइ चैन से रहै छलहुँ। कहै छै हम बेमार रहै छियै, तऽ ले ने पुतोह धिपले दै छौ सट। कन्ना के की करब? देखबै। अगुआ तोरा बढ़िया पुतोह खोजि के देलको। काकी। आँय? की भेल काकी? है बज्जर खसै, आँय, केहन अहाँ छी? अहाँके जब कतौ नहि भेटल ओकरा बेटी वाला तरफ से, ओहि कम करने के बाप जे छै से अहाँके मदरा देलक हमरे बाप के रहे, कपार घूस में देलक साटि रहे। देलको। अरे एगो बात अहीं कहू, कोई बियाहे नहि करबै छै? हैं? हम बियाहे नहि करेलहुँ, करू अंदर घुसि के है, नहि तऽ देखलहुँ। बियाह करेलियै तऽ कतौ अहाँके जे छै से नहि भेटलै। अच्छा अच्छा। भेल लड़का हमरे बेटा के कपार में सब। ओना कहलहुँ बौआ यौ, कने नीक लड़की देखियौ जे रोट पकाय हमरा घर में हैत, जे घर दुआर सम्हार। आ ई केहन आनि देलियै? ओकरे हम घर धुआं करैत रहियै हरदम। अहाँके एको रत्ती लाज लाज नहि अच्छा, होइया? एक काम करू, एक काम करू काकी, अहाँ ओकरा बोलबू, हम समझाबै छियै। यदि नहि समझतै तब ए, देखल बजेतै जेतै। कोन चीज? कथी बजेबै बौआ? घुमै ओकर ले। दीपनी छै, उ तऽ गेलै हम धोछिया के बेटी भरि गाँव जे बट्टा बढ़ै ला, बयान परसै ला। नहि। ओ अंगना में रहैया कखनो? नहि, नहि नहि, तऽ बाबू गलत छै। गुदान ठीक छै। छै, नहि माइक गुदान है, हमे कुछो ई पहिले कहू। बिलानी कोन उचरिन के जे छै से हमरा बेटा के कपार में साटि देलियै? आब काकी अगर अहाँ के बहू एना रहैत रहे, अहाँ के माय के साथ जे एना व्यवहार करत रहे, तऽ अहाँ बर्दाश्त करते? नहि, बर्दाश्त तऽ ककरो नहि जेतै। ओहिठाम बर्दाश्त अहाँके नहि बहू के बारे में सुनै छी जे देखियौ तऽ कतेक नीक अहाँके घरवाली अपना साउस ससुर सब अहाँके माय बाप के देखैया, घर के काम काज सब करै। अहाँके माय किछु करैया? नहि, ओ तऽ छै करले, हम तऽ सही आ बात छै। कोन धछिया के बेटी के हमरा कपार में साटि देलियै? केना हम झेलम? लोग अच्छा कोनो बात नहीं छै। लदान और आबे पुतोह छै, दियौ लोग हमहूँ कुन तऽ से जाके आबे रोटी दियौ मांगि तऽ के हमहूँ इम्हरे चाटै छियै छै। आबे दियौ तऽ आबै छै ओ की समझेबै समझेबै हम तऽ इएह कहूँ जकरा समझाब जग ओकरा जे छै से दइयो कहियो ओकरा बाप के दोसर से कऽ देबै एना धड़फड़ाबू ने कोइ नया आबै छै ने तऽ कनिटा परेशानी होइ छै बाप रे बाप, समझै है- बुझै है मे कथी के नया कथी के नया अच्छा आबै छै समझेबै ने आबे दियौ 6 महीना साल भरि भऽ तब गेलै नया नहि होइ छै अच्छा रुक ने दा एते तऽ समझेबै 6 महीना साल भरि भऽ गेलै नया देखियौ हे जे। छमचिकनी कथी छमचिकनी भरि गाँव घुमै छै। अहाँ सब ई चुप कोन अहाँ जे छै से कोन खानी के बेटी छै देखै छियै एकर जे माथा पर नुआ नहि रहै अहाँ सब चुप हम समझाबै सुनियो ना ई कोन घर में हमरा बियाह कर देलियै हमरा तऽ दिमाग माथा खा गई आ दुनू देखियौ, जाउ अहाँ- जोर कर अहाँ- देलियै। अहाँके हम कहै छी हमर बात सुनू है अहाँ सब माथा अरे समझाबै दियौ ने रुकू ने। कथी? अहाँ कहै छी कोइ जे बियाह करै छै अपना बेटा पुतोहके अहीँके अभी माय जे अहाँके भायके बियाह करत और अहाँके माय के सब काम करैए पड़त तऽ अहाँके कते नीक लागत हमर माय एना नहि करतै जेना हमर सास करै की छै करे, अहाँके गाय ई खाय लए बताबू नहि दैया? ई बताबू हमरा देखलियै कहियो काम काज बाप करे रे बाप के ने अरे, नैहरा में बाप कोना देखलियै कोइ नहि काम करै हाँ छै एक काम करू ऊ अम्मा के खिस्सा जे छै ओते नहि समझाउ अहाँ तऽ बर्बाद करू एकरा बाप के कहियो चाहे एगो नौकरनी दो बाप के नौकरनी जे पलंगा पर है, झूलैत रहतै सुनियौ। भरि गाँव जे छै से घूमैत सुनियौ, रहतै सब लड़ियौ, नौकरनी तोकरनी के समझाबै बात छी, नहि समझतै। हमर बाप एक कट्ठा जमीन देलकै या आ हमरा नाम रजिस्ट्री कर देलकै जाइ छी ओहिठिना घर बनेबै अपन सैह ओहिठिना रहबै सएह के लऽ हाँ, तऽ ठीक छै सएह के लऽ कऽ। हाथ जोड़ कऽ कहै छौ जे चलि जो अपन नैहरे चलि मे रहब। जेबै जेबै किया ने आ सुनू देखियौ एना जो। नहि होइ छै अहाँ ले खेम आ नहि खेम, हम सब लोग चैन अहाँके सँ बाप के नींद सुतब। पगड़ी के नीचे ने करत पगड़ी किया करतै हमर बाप देलकै हमरा जमीन कहलकै अथा रा बेटी नहि दलकै नहि बढ़िआँ बात छै नहि हम केकरो अच्छा, बात नहि छै कथी अम्मा माय के खिस्सा करै छै भाग हमरा अंगना से किया अरे- चुपचाप ओकरा बाप के जे छै से फोन एक करियौ सब बहुत जाइते मोड़ खतरनाक के लऽ कऽ चलि जेतै ई पठा पठा बोझा हम नहि। ई बच्चा अरे अगुआ के तऽ हम कहलिए आइयो कहलिए कहियो सब दिन एक बेर कहै छी एक बेर सब दिन टोकै छी अरे तू कला- तऽ बाजार गिरा के छोड़ि देलक हमरा घर पर हैं? आब ला आब- अगुआ कोनो गलती छै सबके हकन करा देलहक तू एक केकर बियाह नहि करबाबै छै सब सब हम बियाह करबबै छै तऽ बगलो में तऽ पूछि लितहक आब हमे जानतियै केहन तरहक छै ई नहि छै केहन छै है हमरा केहन छै केना रहै छै एना गामक पुतोह रहै छै गामक पुतोह केहन रहै छै हमरा केहन रहै घर छै कनिया नहि छै अच्छा एगो एगो बात सुनू कनिया के लाइफ केकरा घर में के दे दियौ एगो बात सुनू अखन ससुर खड़ा छै बेसी मुँह आ नहि देखियौ तऽ लगबियौ। ई देखियौ देखियौ तऽ केना जे छै मन से तोड़ि कऽ हम राखि देबै। हाथ नहि उठलकै हम कहै छी हमरा मिर्गी नहि उछलाबू सुनो तू एगो बात बचिया के बेटी तहिने गेल जते ई कहै जे छियै छै, तते अथी करै छी एकरा बाप कपार के चढ़ै छी भाय के बजाबऽ हमरो दिस से जे छै से मुखिया सरपंच रहता है एहि चीज के पहिने निदान कर मुखिया सरपंच। ने देखो काका आ तऽ मुखिया सरपंच कोनो सवाल नहि छै परिवारमे शान्तिसँ बैसल जेतै आओर समझायल जेतै विचार करल जेतै जब नहि हेतै तऽ आओर ओकर उपचार हो छै तोहर मोजर दैते नहि छौ तू एना कहै छै सुनू। शान्ति से बैसतै ऐ, परिवार नहि सबके के बजाबऽ परिवार के सभक जरूरी सामने छै। एकर किछु हमरा- फैसला हेबाक चाही हम फैसला पुतोहु लए तेसला कऽ की कुछो करब? रहतै हमरा से दिक्कत छै ने हम जाइ छियै आइ नैहरा खुदे ओतै रहबै सुनलियै तोरा सब नैहरा